रे बौआ। हाँ। अखनो तऽ जुआनिए वाला मन है कऽ। अच्छा। बुझलही, लेकिन मौगी छोरी बुढ़वा देख कऽ नहि भाव दै। नहीं भाव। हाँ। ओकरा कहल कर न हो, मन बूढ़ हो, देह बूढ़ हो, मन थोड़ी बूढ़ हो जाए तऽ। आँय? बुढ़वा देख कऽ भड़क जाइ है, की कहै छै? देखो यहाँ, हाँ देखो, हाँ देखा तुम के। सरबा कहीं के। यहाँ देखो। बुझियाओ बुझियाओ बुझियाओ। नहीं। आय आय, सरसों में की कहै छै तू रे? आय, सरसों में की कहै छै? सरसों में आय साग साग तोड़ ला। साग देबियो? नहीं, नहीं। सीधा पदरा के बत्ती हम तोड़ देबो हम। नहीं नहीं नहीं, साग तोड़ ले नहीं आयल छी अपना सब। ओहिमे कोन साग छै रे हो? आ ई मौगी क्या है? क्या है ई मौगी? ए ए। उ है रूपचंद के कन्या है। रूपचंद के कन्या? हाँ हाँ। आय रे बाबा हो। हैं? तऽ की दाल में भऽ कुछ गेलै? काला हो। हाँ, साग तोड़े लिए लिए तऽ की भऽ गेलै? सागो नहीं देखा दे बाबा हो। रे नहीं साग तोड़ले नहीं छै, है, अभी अबे कुछो खड़िए। नहीं, एगो करे की छलै? न, उ साग के तोड़े छै, तोड़े के प्लानिंग कर छै यहीं पर से। ए तऽ हमरा खेती तो देखल हौ, हमरा खेती तो देखल हौ गे, हैं? एना किया धकलै छथिन? नहीं, नहीं। हाँ। तऽ बुझ बाप रे बाप, देखियौ देखियौ, एहि बेर जे हमर तोरी जे है कते जे है घनगर भऽ गेलै। गाँवमे एहन तोरी केकरो नहि है। एहिमे लागत जे है दंदना कऽ देलियनि, ताहि दुआरे पूरा फुफुआयल है हमर तोरी, फुफुआयल है। आ ततेक तोरी होतै, इएह के बेच के बुझो करोड़पति भऽ जेबै, करोड़पति। ए बाबा, बाबा हो। ओ। यहाँ की कहै छौ? पूछना छै रे। आहो। की कहै छै? अतऽ रहू नहि। हम आँय? शाम के टाइम में है, घर पर जेबा भुजा बड़ी खेबत, यहाँ की कहै छौ? जा आइ रे, एते बड़का चास जे केने छै तोरी के खेती। हाँ। जे दोसरे ले आँय? धिया पुता दूगो सागो तोड़ ले तऽ की भऽ जेतै? साग तोड़े वाला अखन नहि है, देखै छी पूरा में फूल भेल है। से तऽ रहलै नहि। हाँ, आ एहिमे की करे है छौरी मौगी सब घुसि कऽ सबटा फूल के झाड़ि दै है, आ ताहि दुआरे ओकर माई कऽ रहल छी। हम मगु छौरी के बुझे नहि आबै है, एते एते गो भऽ गेलै, एहिमे घुसि जेतै, की करतै घुसि के? ओकरा की बुझे एतै? आँय, जकरा ढोइ ढीला भेलै खेती करे में से जानतै, ओ की जाने गेलै? ए की कहै छ, फेकन काका के 4 बीघा में तोरी छलै, 4 बीघा में। हाँ। कुमरका पारा घुसि के सब खा गेलै। आइ रे बाप रे, तऽ कुमरका पारा के इधर नहि भेज दियन तू, बुझलही? 4 गो छोरा मिल के भगबै छलै ना। आ तऽ भगा देलकै ना। आब कहाँ गेलै से केना कहिया, आब ओहि गाँव में नहीं आबे है। तऽ उएह टोला में रहै दी। हाँ। उएह टोला। बैठ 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 बैठ। और सब का पढ़ाई लिखाई केहन चलै हौ? दरभंगा में रहै छलियै। हाँ। उहे छुट्टी भेलै है ना 13 अगस्त के। ओ। कहलियै आब चलि जाइ छियै गाँव में, मम्मी पापा के कम से कम कनि काम में हाथ बता देबै। बुझा। आ हमर बियाहो के बात चलै छलै। बियाह के बात हाँ, चलै हौ? हौ। ये तऽ बराती हमरा जरूर लऽ चली है। तोरा तऽ स्पेशल में हमरा आँय? जब तोरा स्पेशल ससुर में से हम समधि मिलान करबै ओतै पर। ए, तू आर गाँव के हाँ। बूढ़ आदमी छ, तू सब ने जेबह तऽ केना स्वागत आर होतै? रे हमरा जमाना में तऽ बुझी जे है एहि गाँव के हीरो रहै छलियै हम, हीरो। हाँ। ए लवकी चाची जे रह। हाँ। लवकी चाची ते तोहर खिस्सा खूब सुनबै छलै हमरा के एते एते गो में, जहिया हमरा बिना पैंट के घूमत रहियै ना। हाँ, हाँ। कहै छलै उ जे तोहर कक्का है, उ धोरबा कक्का। हाँ हाँ हाँ। बड़ा रंग रसिया रहे। हाँ, एक बात मान, हाँ, तोरा बारे में की कहै छलै? हाँ। उ बुढ़वा कखन तो घर पर नहीं रहै छलै जवानी में, तब के चाची कहाँ रहै छलै? कोई तू धिया पुता छै, तू सुन के की करबी, भदना रचने के खेत में रहै छलै। सही बात कहलकौ, सही बात, कियाकि ओकर हम देवर छियै ना। हाँ। आँय, ओ तऽ हमरा से बड़ छथिन। हाँ। ई? आ हम छियै खेलल खेसारी के टघरल दालि। अच्छा। एहि गाँव में नामी गामी छलियै छट्टल, बुझलियै कि नहि? हाँ। छट्टल आदमी छियै हम। हाँ। कतेक जे है मौगी छौरी के पतिया क। हाँ। बुझलियै क्या? ओहि कोना पर चल, ओहि कोना पर चल चल। चल चल। साँझ पड़ते बुझी कि डांस या मच्छर दुनिया के कटे लगै है। हो, खेती में अगरबत्ती नहीं गाल दै छौ? आँय? अगरबत्ती से तऽ काज करे वाला है। हाँ। आँय, बुझलही? हाँ। तऽ अपना जमाना के हम छट्टल जाइ छलियै का बुढ़बा। हाँ। आ छौरी मौगी के जे है बीच में बराबर रहै छलियै, कहियो सरसों में धराइ छली, कहियो रहरी में धराइ छली, कहियो जे है खरही में धराइ छली। आहो चचा, तू एते छट्टल रह तऽ तोरा कनिया के बारे में सुन से टांग चिया के किया मरि गेल हो? आँय? टांग चिया के मरि गेल छल। की करबी बौआ? हैं? आ बेचारी कते आदमी के आँखि दने परान जाइ है, कते के मुँह दने परान जाइ है, चाची आ उ बेचारी जे टांग चियार के मरि गेलै। आँय? टांगे दऽ के प्राण चलि गेलै चाची के। टांगे दऽ प्राण ओकर चलि गेलै, की करबी? बुझलही? अहाँ काका, अहाँ एते तू कान कह पकड़ा है नहि कहीं पर? ए पकड़बै कथी लए रे? आँय रे, दू चारि गो चेला चपाती के बड़ी कचरी खुआ के रखै छलै तैनात ओहि जमाना में। हाँ, ये जखने जे कोनो आदमी हमरा जे है नजदीक आव तऽ कि ओकरा जे उलझा के तू रखिया, ओकरा फंसा के रखिया। ए ओकरा जे 12 आना के झिल्ली बड़ी खरीद के दऽ दै छलियै जे खाइत रह आ मौज मारैत रह, आ साँझ के दू दू बोतल तारी पियबियै। आहो जवानी में रंगरा से अपनी कथी छत? अरे बौआ, अखनो तऽ जुआनिए वाला मन है का। अच्छा। बुझलही? लेकिन मौगी छोरी बुढ़वा देख के नहीं भाव दै। नहीं भाव। हाँ। ओकरा कहल कर न हो, मन बूढ़ होय, देह बूढ़ होय, मन थोड़ी बूढ़ हो जाए त। आँ? बुढ़वा देख के भड़क जाइ है, की कहै छै, भड़क जाइ है मौगी छोरी सब। ओ। हाँ, भड़क जाइ है। आहो। धा हे। हो, गिद्धरो सब ढुकि जाइ है। बोले हो। आँय? देखा ना हो काका। फूल बोले है। हाँ हो, बा देखा। अरे बा। के हो? ढुकना रे, ढुकना रे। केने से ढुकियो? जा गिदड़ कहीं ढुक गेलै अंदर में। हां, भाग गिदड़, हां। हे हे। हां। हे हे हे, जा जा हे, हां, हे। हो। आय। दुगो नमहा नमहा गिदड़ हो। नमहा नमहा है। गिदड़ के साथ गिदड़ नहीं हो हो। अरे बा निकाल बाहर रे। हां, भाग गिदड़। हाय, हाय, हां, देखो। आय। आय जा, हम निकल गेलियो। हां, निकल, देखो यहां। हां, देखो। हां, देखो दुनू के। सरबा कहीं के। दुनू सरबा के यहां देखो। बोझियाओ, बोझियाओ, बोझियाओ। नहीं। आय। आय, सरसों में की कहै छै तू रे? आय, सरसों में की कहै छै सरसों में? आय। साग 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 तोड़ ला। साग देबियो। नहीं, नहीं। सीधा पंद्रह के बत्ती हम तोड़ देबो हम। नहीं, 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 साग तोड़ ले नहीं आयल छी अपना सब। ओमे कोन साग छै रे हो? आ ई मौगी क्या है? क्या है ई मौगी? ए, ए। ऊ है रूपचंद के कन्या है। रूपचंद के कन्या? हाँ, हाँ। आय रे बाबा हो। हैं? तऽ की दाल में भऽ कुछ गेलै? काला हो। हाँ, साग तोड़े लिए लिए तऽ की भऽ गेलै? सागो नहीं देखा दे बाबा हो। रे नहीं साग तोड़ले नहीं जब है, भी कुछो खरीदे। नहीं, एगो करे की छलै? ऊ साग के तोड़ै छलै, तोड़े के प्लानिंग करै छलै हियाँ पर से। तऽ हमरा खेती तो देखल हौ, हमरा खेती तो देखल हौ गे। हैं? एना किया धकलै छथिन? नहीं। हाँ। तोरा बुझल ओ काका। रे, तोरा हमरा खेती देखल छलौ? हैं? एना किया बुझल मारै तऽ छथिन? जे गाँव घर के मराउ। छूटै हमरे तोरी में आके घुस जाय है का। आँय? आ फूल झड़ै तऽ तोरी खराब नहि होतै? तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? बड़का बड़का गाछी पर, गाछी में जो, खरही में जो, आँय? हो चल में जो। काका, तू बुझे नहीं छ। की बात? तू है ना कहै छ। छौड़ा सब जे सब बेकार रेतिये में आदमी खेत अपना में सब काम पकड़ा करे गेलै। है। हाँ। की बोला? आगे ई चुनू फूल लागल। जे कन्या, हाँ? प्योर। बाप रे। प्योर, प्योर। हमरा तऽ तोरा बुझाइ जमा छाटल है का? तोरा जमाना छाटल है। नहीं बुझाइ, तोरा जमाना में तो बता नहीं रहा। हाँ? अभी मार मा 5G launch कर देके मोदी। कि हम मौगी है का अपन सिया के छोड़ के आ दोसरा छड़ा मर्दाबा संगे है का? रोज मोबाइल में देखे है। ओ। रोज मोबाइल में देखे है। की बोला? जे सच सही कोई। हाँ, रोज मोबाइल में देखे है। हाँ। तू कैसे हम चिन्ह तोरा से बेसी तऽ आइ काल्हि के जमाना में छोरा सब है। अरे हम तऽ हाँ। कहलियै छह छोरी के बात खत्म भऽ गेलै आय, लेकिन अखनो एहि युग में चलि रहल आब ओहिसे बेसी। शर्मा के छोड़बै नहि। आब ओहिसे बेसी भऽ गेलै। जा। की बोला? कहाँ गेलै ने? ए गेलै। उ कखन ने गेलै? गे कहाँ गेलै? कखन गेलै? ओ जिया बेला जिया के आय। आ चल यार। आ चल। आ रूप शर्मा के कहै छौ हम रूप शर्मा के। बुझियौ केहन खिलाड़ मौगी छै। अरे रे सरबा। हाँ काका। हमरा तऽ बुझाइ के तू ही जाय बड़ी कचरी खा खा आ एतऽ तू देखे सुनै आयल छला का। आँय? तोरा जमाना में ने 5 रुपया में भऽ जाइ छलै, 12 आना में भऽ जाइ छलै। हाँ। हमरा जमाना में कोन सरबा देतै कीन के? बुझ, बुझ। आँय? तू हमरा बात में लगा देला आ दुनू घसे गेलै ने तब से? कखन ने गेल? कखन ने? बुझक, बुझक। आँय? चोर जे धैले सेहो हाथ से छोड़बा देलकै। आँय? ओकरा पकड़ के गाँव में लऽ चलतियै ना? आँय? तू जेना नहि पकड़ाइ छल, हँ? बुझक। भागि गेल? बुझक। भागि गेल? छोड़, छोड़, जे गेलै से गेलै, बात खत्म कर। हमहूँ जाइ छियै। लेकिन आब हमरा नहि कुछ कह, हम जाइ छियै। अच्छा, जो, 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 जो। दोबारा ढुके देबै हमें तोरी में? हरगिज नहीं, हरगिज नहीं। बुझियौ सटकरावर बाबू। आँय? केहन युग जमाना है का? आँय? हम तऽ कहलियै ई चीज जे है पहिलुके जमाना में खत्म भऽ गेलै, लेकिन अखनो बुझियौ कि जे प्यार के सिलसिला चलि रहलै हन। जहिना हम धराइ छलहुँ बराबर।